दाय के दाय नैहरामे छलहुँ हम तऽ मीट मछली सब खाइ छली आ हियाँ पर अयलहुँ ससुरारिमे तऽ हमरा तऽ बुझे हालत खराब भेल छै। खाली आलूके सब्जी दालि भात, आलूके सब्जी चोखा दालि भात, ई कोनो खाना भेल? हमरा तऽ देह सुखा गेल, देह हक हक करै छै मीट मछली बगैर। नहि मुर्गा आनिके दै छै, ने मछली आनिके दै छै, ने अंडा आनिके दै छै। पता नहि कथी खियाके हमरा रखतै। आइ आबै छै मर्दबा, एते झगड़ा करबै, एते झगड़ा करबै से केला सनके। एखन हमरा मीट मछली आनिके नहि देतौ पता लगेबै। आइ तऽ खाना पीना बंद कइए देने छियै आ एतऽ तक खाय लए दैए देबै, दुनू हाथसँ खाइए लेतै। आइ ई मर्दाबा छै कि मर्दाबाके झड़ छै मालूम नहि हमरा पड़ै छै। आइ तऽ तेत मार मारबै, खाली नहि लऽ के आबो ने मुर्गा मछली तब देखा दै छियै एकरा। हम रुसल बैठले रहै छियै, जखन लए आबो तखन लए हम बैठल रहबै। कहाँ गेलियै? कहलियै सब्जी छै। सब्जी छै? हाँ। कोन सब्जी छै? दू रंग के सब्जी छै, भिंडी आ परोड़ आ आलू छै। इएह मे इएह सब्जी लऽ कहले छल जाय लए। कथी कहली रह मछली लऽ के आब चाहे मुर्गा लऽ के एहिमे सबसे बेसी विटामिन होइ छै। आ हमरा लिअ फेर फेकल जाय हाँ, विटामिन कमे पड़ै छौ से बैसल खाइ छी से फेक हमरे तोरा तऽ होइत हम तोरा चल चल फेकल के उठा उठा आर उठा दे, उठा दे, फेर फेक दो। उठा दे छियै हम। मारबा थोपी तऽ मुँहे घुमा देबो। ए बड़ा अहाँ छुटेला मारे ला मारे छी अहाँ बड़ा अहाँ। मछली आ माछ खेता अंडा खेता बड़ चाली आई कमाइ में अति कि इएह खाना खाय ला बोला के लेलियै? कते कमाइ छी, कते हम कमाइ ना छियै? इएह पर अनलियै हमरा। 400 में हेतै, तू जे फरमेबी से। हाँ, केतबो कमा ओहिसँ हमरा मतलब नहि छै। अहाँ जत केतबो कमा, कथी 400 कमा कोइ कि पकड़ 200 कथी कमा, हाय हमरा लेकिन मीट मछली चाही। मीट मछली खाओ? हाँ, हमरा चाही तऽ चाही मछली लऽ के बाप रे आउ। बाप, केहन नीक छल तकरा फेंक देलकै। ए बड नीक छै, बाप रे बाप, एते ताकत आबै छै जे बाप रे। ताकत नहि आबै छै सब्जी में, नहि आबै छै ताकत, खाली मीठे में आ माछे में आबै छै। माने दालि भात सब्जी हाय। आलू के सब दिन खिएबा दालि भात चोखा? तऽ बीच में दै छी कि नहि? 8 दिन पर दै छी कि नहि दै छी? कहिया दे दी है? कथी नहि दै छी? महीना में एक बार दै छै मीट मछली, ओइसे तऽ कथी? फेन खाइ छियै ने। तऽ डेली कि अहाँ खाउ। डेली कहबै तऽ लए कऽ डेली हम देब? हैं? हम डेली मांगै छी? 2 दिन 3 दिन बीच कऽ के तऽ अखन के फेकै के मतलब की भेलै? किया फेकलियै? हम फेकबे करबै। मछली आनि के दिअ आँय? चाहे मुर्गा आनि के दिअ। खाइते रहि जा मछली, लुलियाइते रहि जा हाथ। ए तऽ खाइते रह तऽ बना के दैये दे कथी सब्जी। हमरा नहि होइ छै बढ़िआँ, सीधे बैठ के नचा के फेक देबो, देखबी, सीधे सीधे मारि देबो। की बुझै छी, मारिए देबो। एहन हम घर वाली से बेल घरे वाली। अरे बाप, खा खा के तोहरा मार आँय? तऽ मारबौ नहि तो आरती देखबै लए आलियो हम। गोहक पोता कहि आँय, हमरा हमर मारबै। हमर उठा उठा उठा, फेक दे, फेक दे। हम उठेबे नहि करबै, उठा लिअ। बाप रे बाप, हम उठेबे नहि। घर में करऽ पड़ै छै कनी मनी तऽ लागै छै बड हम काम करै छी। हैं? नहि, अहाँ कऽ दै छी हमरा काम। हमरा से बेसी तू कर छी। नहि। रौद में जाइ छै कमाइ ला सुनाइते। एगो काम रौद में आँय? करै छी हम, 75 काम घर में एके गो टेंशन होइ छै, एके गो तोरा नहि रहै छै, एगो टेंशन रहै छै तोरा नहि, एगो रहै छौ। रहे ले ठंडा भानस के। वाह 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 करै छै। नहल ले खेलला भनसा करै छै, ओना तऽ आगुए पड़ि जाइ छियै। ओनाहिते बेगर पड़ि जाइ खायले छै। अहाँ तऽ हमहूँ बना देबै खाना, खाना बना बना के खाओ, खाओ बना के। खेबे करबै। जरूर छै, बना के खाओ, नहि तऽ सुखा देबो हम। कतऽ जेबै? हम कतऽ जेबै? गेंदा गेंदा आइए जादा बजले तऽ अहाँके घर में दिन रात कथी के हल्ला गुल्ला होइत रहै? ओ के हल्ला छै? कुकुर बानर आबि के घर में से कुकुर बानर तऽ बन के लऽ आयल। खिलबै वाला या घर में आबि के कुकुर बानर बन के लऽ आयल। कथी ला अहाँ सबके घर में एली टा मार दो हो जा तऽ कचरा करै छी यौ? आ पंचायती ला आबि गेलो आय बीच में। आइए कनिया, कथी ला हल्ला गुल्ला करे जाइ छियै? बाप रे हल्ला बाप। गुल्ला करै छै सर दान। देखियौ, दिन रात हमरा इएह सब्जी आनि के दै छै खाइ लए, आलू के भिंडी। ई कोनो सब्जी भेलै? तऽ कथी खेबै अहाँ दिन रात? आँय? जे सब्जी मिलतै से ने अहाँके देत लागे खाइ ला। मीट मछली नहि मिलै छै दुनिया में? अरे बा ये कनिया, एगो बात कहू? हमर बात के तऽ बुरा लगत अहाँके। कथी बुरा लागत हमरा? लोग के जितने औकात रहे उतना ही चादर फैलावे के हाँ, चाही। से बुझै बेचारा छै। कमाया 200 300 400 रुपया देहाड़ी, अहाँ के रोज मीठा मछली ला के देत। मीट के पता कितने महंगा है? 700 रुपये किलो है मछली, 300 रुपये किलो है मुर्गा, 200 रुपये किलो है। 100 रुपया के मुर्गा लय तऽ आधा किलो तऽ बहुते अन्याय भऽ गेलै। हे भगवान, बेचारा करा तो पैसा तब ना लेते ये। अहाँके घर में नहि बने है मीट मछली? अहाँ तऽ दोसर घर में बनै छै घर तऽ में किछु महीना में एक बार बनावे छै, रोज नहीं दोसर खाय घर छियै के मीट खिस्सा। मछली। ए तऽ अहाँ जाउ अपना घर, बुझलियै? अहाँके हम पंचायती ला नहि बोलेलहुँ हँ। ठीक है। कहानी करै अहाँके कनिया बड हेहर है यौ। हाँ। हेहर के बढ़िया हेहर छै। अहाँ चलि जाउ चुपचाप। ओकरा तऽ हम पाती पाती दागि देबै। छोड़, हमरा कोन पाप लगल जे अहाँ सबके समझावे ले आयल? चलिए। ठीक है, झूला ले बोला जाइ छी हम। अहाँके कनिया नहीं समझे वाली है। हाँ, ई की समझ जते नक कटौनी अहाँके। साफे नाक कटा देलक हमरा। ए बाप, नाक कटि गेल? नहि कटल छै नाक तऽ, नाक तऽ लागले छै, बाप रे। ए बकरी सन अकली बकली सब हमरे कपार में सटि गेलै ने। एहन बुझती तू घर वाली एतबे छोड़ि दिते, तलाक दऽ दिते। ए बाप रे, आ हम बाप रे बाप। हम नहि जानते एहन घर वाला छै तऽ हम खुदे रहितु रहे वहाँ पर। अहाँ तऽ मजबूरी में छी, लड़का के की गम छै? हैं? ए बाप रे, लड़का के की, लड़का नहि के होइ छै, कोन गम छै? लड़किए के गम रहै छै। कोनो गम नहि छै। बाप के पगड़ी गिर जायत, लड़का वाला के नहि गिरै छै एते। ए इएह करै छी माने से। लड़किए वाला के गिर छै, लड़का वाला के नहि गिरै। लड़का वाला के की गिरतै? की गिरतै? लड़को वाला के गिर जाइ छै, बुझलियै ने? लड़की वाला के मूड़ी झुकल रहै छै एनी के। ए अहाँ के बाप के मूड़ी ऊपर रहै छै। रहबे करै छै। हमरा हमरा जे मन हमरा अहाँ पढ़ाउ नहि ने, चुपचाप जाउ अहाँ, समटू आ जाउ जल्दी मछली लऽ के आउ, से कह दै छियै। अहाँ लऽ के जाउ सब्जी। हम समटबै? हाँ, अहाँ समटबै, हम नहि। अहाँके बता देब, नहि उठलियै तऽ। ए बता हम तऽ आनि के देबे करब, मगर बादमे अहाँके बतायब हम जरूर। मगर अच्छा ठीक छै, जल्दी ठीक छै जखन- की? हाँ तब नहि तऽ उठा के राखब, हम ताबे आबि रहल छी लऽ के। हाँ तऽ ओ अनते रात पड़ल जाब लऽ के, नहि तब उठा के नहि रखब। हाँ तऽ ठीक छै, हम आबि रहल छी ताबे। अथी जल्दी करू लऽ के आउ मीट, मीट सब चीज ओरिया के राखब। हाँ ठीक छै, ओरिया के रखब, जाउ। बजर खसा बोन पोता कहीं के, ई बोन पोता है, सीधा आंगुरी से नहीं के अथी घी निकले से तऽ टेढ़ से तऽ जरूर निकलि जाइ छै। ई हमरा बड़ा अथी कऽ के रखले छलै, कहै छलै बाप रे, हमरे एगो बुझे आबै छै एकरा तऽ। खाली नहि लऽ के आबो मछली तऽ एहन झाँकि के हम बेला देबै घर से। बोह पोता कहीं के, बरन झट्टा से सारा धुआ कहीं के, रंगदारी देखबै लए आनलक हमरा। राखि दै छियै कऽ एतऽ, तब देखबै मछली आनतै तब तऽ कऽ के देबै खाना, नहि तऽ फेर हम फेक देबे करबै। देखै छियै कखनी अबै छै लऽ के। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ घरवाली के। कहत रोज रोज मछली आ मुर्गा कहैत रहतै, आ कम से कम लोक हफ्ते में देबै तऽ उएह ने। तू कहै छै कहाँ गेलियै? के हे ले जाओ मछली। ले लिअ। लिअ, खाइत रह। देखू, 2.5 किलो छै, 2.5 किलो। ये खाइत भाई रहू। ये हाँ ये ठीके है मछली। रुक जा, रुक जा, हम आबै छी। मछली बड़ नीक छै मछली, लेकिन रौ छै, रौ। रौ देखियौ छै। से आ दाइ सदबै के या तऽ सब टेहे के। ठीके में कहले हम लऽ के आनि देले ना, एते झगड़ा नहि करती तऽ नहि ने लऽ के आनितियै। शरबत बना दो। मछली आनि देल तऽ हमरा सरबस आ अथी जूस कहै छै पियै लए। ग्लूकोज बना दै छी। बड़ हाँ, एते देर से हमरा किछु नहि पूछै छली, आनि देली तऽ आब सब चीज पूछऽ लागल। देखियौ तऽ आनि देले तऽ अभी हम कते खुश बाप रे भेलियै। अनाज हरदम रखबै तब ने हम खुशी से कखनो आनि दे तऽ हम कि हरदम अहाँ रगड़िए करैत रहबै, एहि लए घिनबेबै एहि लए, तऽ ओहिमे हम अथी होइ छै? नहि घिनाब। हाँ? अभी हम आनि के देबै ना तऽ हम नहि घिनाब की। अरे बाप, हरदम एहन नहि बुझै छलहुँ एते हमरा घिनबै बला बात। गेदा गेदा कते चिकन मछली छै, हम तऽ जा छै नीक से बना लेबै धो धा के। बढ़िया जेतै कि हम तोड़ब, करा के तोड़ब से खाइ ले कर कर हाँ बुझेतै। तऽ चिकन से हम तैर लेबै। हाँ, ई ने से केहनो उसै ने देबै आ कोई खाइ मे नहि नहि निकलै। उसनबै ना, आ दुनू महगा छै। आ दुनू आदमी के खाना बैठ के खायब। चलो, गोर आर दुखा गेल, चलू ना। हमरा की गोर दुखायत? एखन हमरा मना करै छी की? हाय, एते देर से तऽ पुछबो नहि करै छलहुँ। चलू ना। किया अथी करै छी से? पंखा में चलू। जाउ पहिले मछली धने आउ। पसेन आर छूटे, चलू ना पंखा। अच्छा, हम जब आबै छी, जाउ, हम धने आउ। मानबे ना हाँ, करै छी जाउ। एखन। अच्छा ठीक छै, तऽ हम जाइ छी, तबे मछली तरबै ना। हाँ। ठीक छै, हम जाइ छी, जाइ छी तोड़बै। बाप रे बाप, देखलियै दर्शक बन्धु, एहन महिला सब होइ छै से रगड़ करैत करैत घिना दै छै आ रुसि रहै छै। आ से बहिन कखन मजबूरीमे हमरा आनऽ पड़लै हन मछली, मछलिए लए घिनबै छलै, आ सब्जी आनि कऽ हम देलियै हन, आ से सब्जीके की केलकै? फेक देलकै। कहलकै मछली चाही तऽ मछली चाही, तऽ ओहि डरे हम मछली आनि कऽ देलियै हन। अहाँ सबके ई कहै छी, हमर घरवाली तऽ करबे केलक बदमाशी, मगर दोसर कोइके मगर करबाक नहि चाही एना बदमाशी। जे खुशी से दै छै घरवला, मगर से मनबाक चाही। एखन